ओना जे एगो जे कहबै त हम तीन गो कहबौ। रे कोन फुटा तोर कथी धार ले छै जे हमरा बे कहबे? हमर कथी धार बे, हम हाकू ना। हमरा बेट खाऊ का? हकबौ, हकबौ। हाक ना तुमने बाप के मुंह में। हां, टॉयलेट के अगरबत्ती देखेबे धोतिया। अगरबत्ती देखाव जा कुछ कोई तोरा कथी होय जुगे? त हमरा खेत में केला हक लगा रे। कह दे छी सब दिन जा जा जे बज बज घर वाला के पटिया लेबो। के दैया, के दैया। फुटा भाग ले जैसे। दीदी के के तोड़ देल के छाती। हां, तो घर के पछाड़ा में हागे छे आ ओकर गंध जात हमरा घर में। के गंध जा के घर में जा तोरा कथु में हम से मतलब हागब त हागब। खा छे अपना घर में हगाब छे हमरा देहरी पर। हकबौ। बाप के खरीदल जमीन है। तोरे बाप के त हगे के कोनो अथी है, रोक है। बीमारी फैलाबी छे हमरा बीमारी घर में। फैलाबी छी का दुनी हगी छी त बीमारी फैली छै। हग ना करी इहे ढेपा सब। ई हगती रे कहा दुनी? हग ना देखै कहा छौ। त कइन कोन हग लिया आ से ई कत से आबि के हमरा अथी के हगे ना देलक? हग ना आब कनी देख। हगबे करबे हम, केला ना हग ना हगबे। कनी। लाज ना लगतू त ना हम हगबौ। हग ना कनी। फुट्टा का के दैया, के दैया, के केना के धोबे के दीदी भैया के दैया के बारी में से गछिया हवा। कह दै छियै कुतिया ठीक रहतौ। निर्लज्ज। बेटा के खाबू के धोछियाई। तोरे बेटा के खा देबौ। धोछियाई के बेटी। तू ही धोछियाई के के खाबू बेटा। घर वाला के। तोरे घर वाली उड़ाड़ जतौ। उड़ाड़ तू तोर घर वाला। उड़ाड़ तू तोर घर वाली। तू पानी उझल ले छछरिया कटबाउ। काट ने कनी वही पर गोतनी देबौ। ई गोतनी दै छै। देखी त वह हमर घर है अब तू हमरा बारी में हगै लगे हगबे ना, हगबे करबो धोछियाही। मार धोछिया ले। हवा कहाँ के? कहै छी। मारबे देखी करबो। त, गे गे घर वाला के करार के खा जबौ। आ तोरा खानदान के हम चोर के खा जबौ। तोरा सात पुस्ता के खा जबौ। आ तोरा पूरा खानदाने के सुधा खा धोछियाही जबौ। के बेटी का त हगे ना देला का? गार के हम पड़े धोछिया मारबो हवा। का? एगो पर में त हम सात गो कहबौ। मगिया हवा बदल खा कहै छी मरे ई काज मर्दान में है। उड़ार बे हमरा जोरे, हमरा घर वाला जोरे उड़ार बे। कहै छी से घर वाला पसंद हो हमर। अखने घर में हम मजाक ना तो चिकनी कर दे तुम्हारे दिमाग। मजो ना कम छी तोरा घर वाला से हम करो से कम के ना कम रहबे। छियौ गे। एगो घर वाला कतू तो सात गो कहबू छोड़बू ना। पानी से घर वाला पानी छोड़ करके देता। खा देबू 103। तो हमरा बारी में केना ले हागा? हकबौ। कते दिमाग तोर तेज रे बदल खसवा। हकबू ना। टॉयलेट के घर में तोरा, हैं? टॉयलेट है, टॉयलेट में हमरा ना उतरैया। नहीं हो तो तू खाली जगह में है। जाम भजाइया। त उहर के ला भक्कन न रहले के जाम भजाइ हो। हकबू हम भकंदर था तू तोरा सबके खानदान के। बदल खसा ले अपन लोटा। ले अपन लोटा। दीदी के दीदी के हगे न दल के ऊपरी से मारी जाए। अखने हम मारते मारते बे पानी कदम त निकाल जो हमरा बारी में से। हम तो हकबौ, हकबौ आ जाय छी धोबू अपना वया हकबू तोरा वया। निकाल ओकर फुटा निकाल हमरा बारी में से। के नहीं त खा लेबे बेकर मातल माई। के साथिर मार दलके गे। जाय छी सौतीन हम अपना भाई के कहबौ। तोर भाई हमरा कथि कहले त आय? यही सौतीन कथि करतू से? भाई से भाग, भाग, भाग कर फुटा भाग। बचिया हवा निर्लज्ज बेसाहा कहाँ के। नहीं तो गांव में भकंदर छूट गेला कढ़ी फुट दिया तटा के फिर कही है एकरे हाकल हमर माल जाल खैते बदर खसवा के। आप जे देखली ना त घर में जाकर लूढ़न दे भी हम। के दीदी के दीदी के मार दल के दैया के तो छियाई के बेटी के अंचली मर्दन में अगले बहगल के सौतीन कथी खाई है सौतीन कथी ना देखे में लगे छै पातर सौतीन मार दे मार दे सौतीन के पटका मार लग। कथी ले, कथी ले घना पसाने छै रे? रे हम तोरा की कहियो। केला ले खाने छै? हो कोन की बात हमारा भेल गेलै, तोरा के कहने है? भैया। ए, कथी भेल केला बना खाली छै? के दीदी के दीदी डार तोड़ देलक सौतीन। तोड़ देलक? कथी डार तोड़ देलक? कतऽ गेल छली? केरा जरे झगड़ा केलियै? हम जे जाने दीदा सौतीन के बारी में। कोनो मुंगी मेहर से झगड़ा केलियै? तू को फेंक ना जैती हो। कथी तोड़ लेलियै ओकरा बारी में से से? आहो हमारा भैया। कथी भेलो भेलो कथी? आहा। गधा सुतल छली नींद से नींद तोड़ देलक। खाना पसारने मुंगी जी का। सब तोरा सबके वजह से हो जियो। कथी भेलो कथी हमरा सबके वजह से होय? तोरा सबके वजह से हो जाए। घर दू का बाहर दू। तो कथी हम सब कथी के लिए हैं? ओ सब तू ही सब करे जो दोसर क्या करता है? खाना के लिए पसारी छ कथी भेलो से? मारा ना, मार जा। मारा ना, मारा। सबके मिल के मारा। खाना पसारने है, ना, ना, कोई नहीं। मार ना जा। मार ने दा। भेलो कथी कहाँ? ओ कथी ने भेला? के कांचे नींद में उठा देलक। दुश्मन जियो मार ना जा, फसली चढ़ा दा। भोगिया एते बड़का संपत्ति। कहियो ने कहियो सब दिन आइ ओकरा से काल्हि ओहि मौगी से सब दिन झगड़ा करने हाँ। कोनो ने कोनो बात केलक। सब मौगी से झगड़ा करे छै, मौगी के साय के जी फुसला लेने तो नहीं झगड़ा करिए। मौगी हवा केहन भऽ गेल भेल ओ कथी कह न केना तू के पर हमरा तो एहने ने बजबा। हम मारबो कि ना ऐसनी चाटी कल ने मार लेता। बात कथियो सही सही बता बुझलै कि की ना? रहती बात सुने के लगी हमरा तैयार पास हो ओते जा। टाइम नहीं है के बुझलै कि ना? टाइम न अकेला टाइम रहतो, दोसर कोई लगी टाइम रहतो। हाँ फेरो काम धंधा कर जाए के आराम कर कर। हाँ तोरे करा ना ना। घुमै तेन हर वना ओइ मोगी के बारी में, ओइ मोगी के बारी में कथी करै छली बारी में रे? हैं कथी करै छली? कथी करबै? कोनो गलत काम रहली करी जे मारत से उती हमरा। ओने मार देलको तोरा? ओने मारलक, हाथ लगे गिरा देलक गुहे पर। गुहे पर गिरा देलको रे? खोल के बाज ना, ओना के आधा बात बजै छै, आधा बात पेटे में रखने छै। पेटे में रखने छी कहा दूरी? तू सब केकरो बात सुनी छ? तो ले ने कह ना सुनै छु ले, ओहि ले एलियो सुना पे दे पहिले पूरे बात हमरा। गेल चली ओहि गदारी। हाँ। बड़ी देर से पेट दुखाइया। हाँ पेट दुखाया तो कदी भेलै? टॉयलेट में ना भेला हमरा, वही पैखाना कोठली में ज्ञान बनाने जा, नहीं बनाने जा, एक बड़का बूढ़ हो। ए हमरा सब गोरा के टॉयलेट में झाड़ा फिराया तो एके मतलब तोरा नहीं फिरायो झाड़ा? हमरा नहीं होइया, हमरा जब तक हवा ना लगी तब तक ना होइया। बारह में गेली तो बैठ लिया सब दिन आले या फलमक पुतो भने मारलक वो ओकरा बारी में, मतलब तू ओकरा बारी में जाके गेल छली ह गेले? बारी में जाके बैठ गेली, नहीं बर्दाश्त भेल त अच्छा सौते ना हमारा गिरा। दुनिया में देखे छी ई जे बारी में ओकर घर है के ओते नजदीक है के बारी में जे तू हगबही ओहि पर मच्छर माछी बैठे है, साँझ के घर में जाए खाना पर जाए है धिया पुता के बैठे है के ओहिसे बीमारी नहीं फैलता है? हे हगबी बारी में बीमारी फैलती, घर में सिखबै जा। सरकार नियम लगौल कि सब गोरा के अपना अपना घर में टॉयलेट बनबे ले। हाँ। ओहि दुआरे टॉयलेट बना देने छै। टॉयलेट में गादर बैठी तो बीमारी नहीं फैले, बारी में बैठ के घर में बीमारी फैलते। हैजा फैली छो। हाँ, तू ही मरबा। फैले है, वही पर हैजा फैले है। केना के के फैली जी हो? देखी ओहि मुंह पर माछी बैठते। हाँ गु पर माछी बैठती तो बीमारी फैल जतै। माछी बैठले वएह माछी फेरो जैते के अंगना घर में, अंगना घर में खाइत रहबो तो उ माछी बैठते खाना पर। हाँ खाना पर बैठी छै उहे माछी। तू केना चीनी छो कि उहे माछी है? सिखबी जा। वएह रहे के त कोन माछी रहे, कतऽ से अबे है माछी? वएह बाधे वन में के अबे है के कीड़ी फतिंग माछी मच्छर वएह सब जाए उड़ के ने। सब दिन के हम बदला ले लेबै। ओ ठाव में जन्मे, ओ ओकर जन्मे फोर ठाव में रहे। फोर ठाव में रहे छै कादुरी। ले ले एना केकरो मारतै? गुए पर तू गलत काम खसारतै। करे छली, ई जिला है के दिशा मुक्त क्षेत्र भ गेल है के एमे तो तोरा मारबे कलको, सरकार के कहि देतो तो तोरा ढोक करे तू ओइमे गधा कहि के। आ इंसान एहन गलत काम करबै ये? एहन गलत काम करे छी कादुरी कह ना। तू सब घर के आदमी तोरा हमर ठीक सुन नहीं है तो कथी सब तो लुलियाबे करती ना। तोरा टॉयलेट में झाड़ा फिरे तो केना क तू सब जे उठै छी आ कोनो अथी करै छी योगा तोगा करही ना तब ने भोर के एक्सरसाइज करबै हाँ तब ने होतो। हमरा करे छी योगा जे मारबै बढ़नी से योगा के। तो मौगी जी के एना एना डांड लचकबैत रहै छै जाइत रहै छै दोसर के बारी में आ झगड़ा मौगी जी करै तऽ छै। कथी छै बुढ़ैर गेलियै। मारबो कि ना? बेसी ओनहर ओनहर नहीं कर आ आइ दिन से जे गेलियै तो उल्टा बांध बांध के मारबो हम। हाँ, जा ना। आ घाना नहीं पसार अखनी से जाइ छी हम सुतै ले। जा ना सुता के ना तोरा कथी कहै छै ना हमरा ले सुतै के। आबै छै अखनी से। मारबो गधा। मारा ना। अखनी से जे आवाज एलो तब हम तोरा देखबै छी। मारी है मरकी वाला नहीं तर कोरीबा। बुझलै कि ना? जो न कोरीबा ढानिया में जाबे सुतले रह जाबे कोरीबा अपनो मारी छै दोसरो को से मार खिबै छै कोरीबा नहीं तर अपने हो गेले तो भर दिन में 3 बेरी आ लोक ना जदी चौरी में हो गया जकरा के ना जी घर में चौरी में ना हकतै कोरीबा नहीं तर मुझे सौती रही जे कचर कचर के मारलक के दैया के दैया आगे लगले के माँ के जी के दीदी जाइ छी कपड़ा खींच ले के दिया।